काटि दे। ई चालू। अरे, ई एकता संगम फेर कतऽ खुललै? ध्यान दे। ध्यान दियौ। जियो के बड़ा बोर्ड चला। हे हे महिला भक्तगण, दीप जलबऽ वाली छी, महिला भक्तगण, दीप जलबऽ वाली छी, हुनका सब हाथ जोड़ि कऽ प्रार्थना है जे दीप मंदिर, दुर्गा मंदिर के नीचा बरामदा वाला पर में जराउ। एहन नहि करिए जे कोनो दुर्घटना के लोक के अंदेशा भऽ जाए। हम तार छै बिजली के सौंसे बिछायल, एतने तार में आगि लागि जेतै। हम सब 1 मिनट नहि अबितहुँ तऽ एहिठाम के नजारा किछु आर होइतै। अहिना ओहिठाम बजरंग बली के तुलसी चौरा बनायल गेलैए। अहाँ सब आस्था से दीप जलवाबै जाइ छी। देखियौ, ओहिठाम जे टाइल्स लागल छै बजरंग बली के।